हमरा सब आब काकद्वीपसँ निकलि रहल छी, गंगा पार पार कऽ रहल छी आओर महाराज जीके संगे जगतगुरु शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती जी महाराजके संगे दर्जनोके संख्यामे एहिठामसँ लॉन्च चलि रहल छनि। ई अहाँके जेटी नंबर 5सँ आओर देख सकै छियै जे लॉन्च कुछ जा रहल छै, आबि रहल छै। आओर सब तीर्थ बार बार गंगा सागर एक एक बार या फिर सब तीर्थ बेर बेर गंगा सागर एक बेरके जे नारा छै ओ एहि दुर्गम रास्ताके दुआरे ई नारा देल जाइ छै। खास कऽ एहि दुआरे जे पहिले अहाँ लगभग कलकत्तासँ 90 किलोमीटरके आसपास काकद्वीप आउ रोडसँ, ताहिके बाद फेर गंगा पार करू। गंगाके एतेक नमहर पेट भऽ जाइत छै जे लगभग अगर स्थिति सामान्य रहै छै एहिठाम तऽ 40सँ 45 मिनट गंगा एहि कातसँ एहि कात पार करैमे लागि जाइ छै। जँ मौसम प्रतिकूल होइ छै, चाहे ज्वार अबै छै तखुनका अलग स्थिति रहै छै, भाटा अबै छै तखुनका अलग स्थिति रहै छै। आओर सहयोगीके कहबनि कि कनि सामने देखाबैत, सामने जे जंगल देख रहल छी, सुंदरबनमे छी आओर जकरा रॉयल बंगाल टाइगरके नामसँ हमरा सब जनैत छियै, तऽ उएह सब इलाका जे छै से पूरा ओ बंगाल टाइगर जे छै, जे भारतके बाघके सबसँ बेहतरीन प्रजाति, सबसँ सशक्त प्रजाति छै, ओहि प्रजातिके ओ इलाका छै। आओर बेर बेर अपने सबके एहन तरहक न्यूज भेटैत हैत जे एहिठामसँ जे छै से बाघ निकलि कऽ आबि जाइ छै। तऽ ई वएहवला इलाका छै, बड़ा दुर्गम इलाका छै। आओर साँझ देख सकै छियै एहिठाम डी एम जी जे छै से वेस्ट बंगालके जे ई अहाँके एस डी आर एफ के टीम छै, जे स्टेट डिजास्टर मैनेजमेंटके जे टीम छै से लगातार एहिठाम अहाँके बोटसँ रेस्क्यू कऽ रहल छै, पेट्रोलिंग कऽ रहल छै, माफ करब, रेस्क्यू नहि, पेट्रोलिंग कऽ रहल छै जे कोनो तरहक अगर मानि लिअ कोनो कैजुअलिटी होइ छै, कोनो हादसा होइ छै तऽ तुरन्त जे छै से ओहि जगहपर पहुँच कऽ चीजके रेस्क्यू कयल जाय। तऽ लगातार दर्जनोके संख्यामे अहाँ देख सकै छियै अलग अलग जे जेटी छै, जेटी अर्थात ओ पॉइंट जे पॉइंटसँ लोकसब जे छै से जा रहल छथि गंगा सागर ओहि कात। तऽ कुल मिलाकऽ 1 नम्बर, 2 नम्बर आओर 4 नम्बर जे जेटी छै ओ पब्लिकके लेल छै आओर 5 नम्बर जे जेटी छै जाहिसँ हमरा सब एखन यात्रा कऽ रहल छी ओ V V I P jetty छै। वी वी I P जे कोनो मूवमेंट छै से वएह ठामसँ होइ छै। तऽ कुल मिलाकऽ एखन जे गंगा छै आओर गंगाके जे ई स्वरूप छनि, हम सहयोगी कहबनि जे अहाँ सब दूर दूर तक जे छै जतेक दूर तक नजरि जायत ओ कम्प्लीट अहाँके गंगा एहिठाम भेटती। हमरा लगैए जे एतेक चौड़ा गंगा अहाँके बहुत मुश्किल छै जे कतहु भेटनाइ, तऽ ई बड़ा दुर्गम रास्ता छै। तैँ जे छै से सब तीर्थ बेर बेर गंगा सागर एक बेरके नारा जे पहिले 90 किलोमीटरके रोडसँ यात्रा आओर ताहिके बाद एखन तऽ बहुत रास सुविधा भऽ गेल छै, तमाम तरहक जे बात व्यवस्था छै सरकारके तरफसँ होइत छै, लेकिन सोचू जे आइसँ 25-30 साल पहिलका जे स्थिति रहल हेतै ओ केहन तरहक दुर्गम स्थिति रहैत हेतै। तऽ तैँ एहन तरहक नारा देल गेलै। फेर जहन अहाँ गंगा पार कऽ जाइ छियै तकरा बाद फेर अहाँके 30 किलोमीटर फेर पुनः रोडसँ चलऽ पड़ैत अछि आओर ताहिके बाद हमरा सब वे ऑफ बंगाल, जकरा बंगालके खाड़ी कहै छियै, जे जाहिठाम तमाम छोट पैघ जतेक नदी छै ओ गंगामे मिलैत छै आओर गंगाके बाद जे छै से गंगा जे छै से ओहिठाम सागरमे मिल जाइत छै, तऽ तैँ गंगा सागर कहल जाइत छै, जाहिठाम समुद्र आओर गंगा दुनूके समागम होइत छनि। आओर जँ मैथिल छी तऽ एहिके जे खूबसूरती छै, एहिके जे इतिहास छै ओ कनेक आओर बढ़ि जाइ छै, कारण कपिल मुनिके आश्रम छनि ओहिठाम, जे जिनकर जन्म जे छै से होइत छनि मधुबनीमे आओर आश्रम आबिकऽ बनाबै छथि बंगालके खाड़ी अर्थात सागरमे, जाहिठाम गंगा आओर सागरके संगम छनि। तऽ ई बड़ा अद्भुत यात्रा छै, रोमांचित करैवला ई यात्रा छै। आओर 2 सालके बाद पुनः जे छै से फुल फ्लेज्ड गंगा सागरके एहि बेरका यात्राके खोलल गेलैए, तऽ तैँ हमरा सब देखबाक कोशिश कऽ रहल छियै। हालाँकि किछु काल पहिले हमरा सब जे बंगाल सरकारके परिवहन डिपार्टमेंटके जे डायरेक्टर छथि मदन मित्रो, पूर्व मंत्री, तिनकासँ हमरा सबके बात भेल तऽ कहलथि हँ जे यात्राके सुगम बनेनाइ जे छै से हमरा सभक पहिल कर्तव्य अइ। आओर कुल मिलाकऽ हमहूँ सब चलै छी ओहि कात आओर ताहिके बाद देखै छियै जे की केना अद्भुत नजारा, कतेक नजाराके जे छै से कोन कोन तरहक चीजके हमरा सब कैद कऽ कऽ अबै छी। चली हमरा सब हर हर गंगे जय जय गंगे करैत ओहि कात आओर ताहिके बाद जे छै से पुनः हमरा सब फेर अपने सभक लेल आओर खबरि लऽ कऽ अबै छी। लगभग 40 मिनटके यात्राके पश्चात जे छै से हमरा सब आब गंगा पार कऽ गेलहुँ हँ। जस्ट एहिठाम एहि जेटी पर नाव एहिठाम ई लॉन्च जे छै से एहिठाम लगतै आओर तकरा बाद पुनः जे छै से हमरा सब ई गेटसँ बाहर निकलब, ओहि कात बस लागल छै आओर पुनः जे छै से 30 किलोमीटरके हमरा सभक यात्रा हेतै, तत्पश्चात जे छै से हमरा सब गंगा सागर पहुँचब। तऽ ई गंगाके रोमांचित करैवला जे यात्रा छलै से अपने लोकनिके देखेलहुँ हँ। आओर चलै छी ओहि कात, ताहिके बाद जे फेर आओर समाचार छै तकर लऽ कऽ अबै छी।